तेहने हमहूँ केलिए, मुदा ई केना देबै ओकरा? आइडिया, आइडिया, बड़ टेंशन है हो, केना देबै? आइडिया, आइडिया, हाँ, आबि गेलै। जब जे कोनो मुसीबत जब पड़े है तऽ गधो के बाप बनबऽ पड़े है। ई तऽ हमर बाई औरी के खेल है। मनसा दीदी, मनसा दीदी, हे गई मनसा दीदी। हाँ। कहली राय? दीदी। कथिया गई? केने से चांद उगलै या? चांद के छोड़ दीवाना ये तो कथी? नहीं कथू। सुनना, आइ ने हमरा लागी बहुत खुशी के बात है। कथी, बियाह कतौ लागि गेलौ आ की? भक, बियाह करबी तब हेतै। आँय? नहीं कथू, आइ ने हमर बर्थडे है, ताहि दुआरे मिठाई खिबै ला एलियो। हैप्पी बर्थडे पिपी भाई। Thank you दीदी। सुनना। कथी? ई तोरा लागी मात्रे हो, खा ले। हमरा ला है? हाँ हाँ। गे, केकरा से बतियाइ छै बेटी? काय, खा ले, तोरा माय के अब। नहीं, हम खा लेबै तऽ हमर माय हमरा आगे। मारतै। खेल खोल। रे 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 रे, ए, मारतौ, गुड़काइया देतौ। ई कैला एलै आगा? गाय, पहिने हमर बात सुन ना। कथी? गाय, ओकरा आइ नहि मारही ना। की बात है? आय। तो कैला एलै हँ हमरा घर? देख काकी। हाँ। मारि खाइत खाइत हमर देह पूरा तौआ भऽ गेलै। छेबे करे थू थू। देख, पूरा बात हम क्लियर कर दै छियौ। कथी क्लियर करबे तो? तू के छी हमर? हम कैला कहिया हम के छियौ से आइ गे? हाँ। जब हमर बेटी के कहलकै होबा वाला बहू है, तब तऽ तो हमरो कहि सकै छौ, तू हमर डार्लिंग छै। भाग। मोर की वाला कहि कऽ तू ही कह ना। तू भेली हमर काकी। हाँ। तऽ काकी के बेटी के भेलै? के? दीदी, हाँ। अरे सारा धुआ। हाँ गे बटकी काकी। अरे दिमाग तोहर चर चलि जाइ हो रा। हाय। गै माय, आइ कैला ओकरा मारै छी? ओहि दुआरे मारै छियै, अखनी सही बात कहलकै या बहिन। गै, शुभ दिन पर एना नहि मारही ओकरा, आइ जन्मदिन है। हाँ। हाँ। जन्मदिन। हाँ, हमर बर्थडे है। चल, बर्थडे के दिन में सुधरि गेलै, कोनो बात नहि। हाँ। हैप्पी बर्थडे। Thank you काकी। कथी है? मिठाई है। मिठाई है? हाँ। हाँ। तऽ ला ना, नजर उतारि दै छियै। कथी कहली? नजर उतारि दै छियै। नजर? हाँ। आई के काकी, आई में के नजर लगा देने हेतै जे तू नजर उतार दीही? रे बौआ, रास्ता पेरा आदमी अबै है ना, हाँ। तऽ कोई से कोई नजर लगा दे। भाग, कोई नहीं देखल के हमरा रास्ता में। घर से तैयारी भ के विदा गेलिए मिठाई दुकान पर। हाँ। अब मिठाई तो ठलिए, हाथ में ले लिए आ सीधा एलिए तोरा करे आ मनसा के देलिए। कोई नहीं देखल के त के नजर लगा देतै? दुर्गानी वाला जे जोखलकै से गाय छलै कि भैंसी? आदमी छलै। हाँ, तऽ वे है बेटी, एते नहि नजर उतार दे मिठाई सन चीज। नजर तऽ मात्रे उतारबी ने। हाँ। हाय। थु, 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 थु। हाँ, लाबऽ, कनिका हम खा लै छियै, तब तो खा लिअ। कथी कहली? कनिका हम खा लै छी। हाँ, खा ले छी। जा। गे काकी गे, गई मिठाई तू नहीं को गे। गई कैला एना सोहर कहै? गई, तोरा लागी नहीं हो गए। रे, ओकरे देबै, कनिका पहिलका खा लै छी। कनिको नहीं खो। कैला? गोर लागै छियो। छोड़ि दही ना, खाइ दही ना। केना करही, कनिके खाइ। के काकी गई, नहीं खोना, गोर लागै छियो। गए गई, हमरा बुझाइया एहि मिठाई ने जहर आनि कऽ तऽ नहि मिला देलकै या। ओ बाबा, केहन बात करै छी? लगे में पुलिस थाना है, कहू कोनो पुलिस बात सुनते तो पकड़ के लाता, थाना में ठोक के मारते। हाँ, तऽ जब बुझल हौ तऽ जहर नहि छै मिलेने, बेटी ओतऽ खाइ। क्या नहीं खोने गए? छोड़ि दही ना, खाइ दही ना। हमरा लागी ना दोसर आनि दे। अच्छा, तकवा लागी दोसर लाइफ दे छु। काकी, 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 ओ बाबू। माय गॉड। हे भगवान, हे बजरंग बली, एक बात ही हमर बात सुनला, ई मनी मंत्र एकरा में नहीं काम करे। हे बजरंग बली। My गॉड, तोरा कथी भऽ गेलौ गै? गोर लागै छियै। डार्लिंग। रे भाई के। डार्लिंग बाबू आँख से आँख चार करने दो डार्लिंग रुको ना रुको ना मुझे प्यार करने दो डार्लिंग काकी आया अहाँ हमरा काकी कैला कहै छी तऽ अहाँ हमर काकिए छियै ने ताहि दुआरे तऽ काकी कहै छी काकी नहि छी हम अहाँसँ बहुते प्यार करै छी हम नहि करै छी अहाँ बिना जी नहि सकै छी तऽ की करू हम हे प्लीज गोर लगै छी हमर बेटीके बाउ बनि जा ए काकी धिया पुता के खेल तोरा बेटी के बाउ बनि जाओ गई माय गई खेल नहि बियाह कलू मन गोर लागै छी कैला हमरा एना नहि करू ओ डार्लिंग ओ डार्लिंग तू पहले से कितना बदल गया ओ डार्लिंग तू पहले से कितना बदल गया इस कमली ये जादू तेरा मुझ पे चल गया सुनना हे हाँ हमर एकलौती बेटी है हाँ। हम तते मजबूत छियै जे अहाँके कमा के खिया सकै छी नहि हमरा खाइके यऽ अहाँके कमाइ हे प्लीज बात बुझि जाउ हे गोर लगै छी अहीं हमर बात बुझि जाउ गई माय कथी भऽ गेल तोरा गई ग तू कैला हो करै छै हमरा कुछो नहि भेला हमरा की ना हाँ प्यार भऽ गेल प्यार प्यार हाँ। केकरा से गई तोरे बाउ से हमर बाऊ से हाँ। गई माय गई गई काहे के बाऊ गई देखा दे ना काका हे बाऊ काका बाऊ हो। काका या नहीं या अगाए आँय? या एकरा से गई माय गई गई माय हाँ गई तू सब नहीं गेल छे कैला गई उ बाऊ नहीं पिफी है हाँ हाँ बियाह होबा दही सोझे साल में हॉर्न भऽ जेतै हॉर्न पिपही पिपही घोसने ए तोहर माय पागल भऽ गेलो पागल हे माय गई तू कैला एना करै छे गई गे, कहनो नहि करै छी बेटी एहि बाजी हम बियाह कऽ लै छियै आ 2 महीना बाद तोरा बियाह करा देबो नहि आय जा गे बेटी गे बेटी एतबे टा बाउ छलौ आ कतऽ गिर पड़लो गे आँय, कपड़ा झाड़ ना गई गे बाउ कतऽ नुका गेलो तऽ नहि फन्ना छोड़ दही फन्ना मर गेलै तोहे मर जो टटेली बाउ के नाम पर दया दरेग नहीं है या कतऽ गेली पिपिया हे भगवान गई ओ बाऊ हे भगवान हमरा माय के कथी भऽ गेलियै काकी यै अहाँ सब देखलियै हमरा माय के कथी भऽ गेलै गई माय गई ओ बाऊ आब हम कथी करबै कथी भेलौ मनसा केला कानै छी रे विजय रे हाँ देखी ना हमरा माय के कथी नहीं भऽ गेलै पागल जकाँ करी है कैला गए रे देखी ना आई पीपी के बर्थडे छलैया हाँ मिठाई खिया देलकै नहि तखन तऽ से केना नि केना करी है मिठाई खाइल को तभिए से हाँ गए हमरा बुझाए ओहिमे मोहनी मंत्र तऽ नहि कैले छलौ मोहनी मंत्र हाँ मोहनी मंत्र कै केकरा लसा ककरो लसे करा के लेने होते खेलको कि ने हाँ हाँ तभिए से एकरा वो ना करियो ना चल ना जल्दी देखिए कथी भेलै से कथी चाहना रे ओ बाबू ओ कथी करिए हमर बाप फोन करे कहीं बेटा यहाँ घरे हम सोचे छियै गली चले जाइ छी घरे ताले वही गली चले गाड़िए ताले घेर ले या कतऽ गेलियै या हे हम बजबे नहि करबै कतऽ छियै से गई माय गई माय गई सौंसे तकै छै पठरुए सन के मर्दाबा है गे या बीबी गई दैया आ आया आय या यहाँ तऽ मनुख छलियै केना बानर जकाँ लटकि गेलियै मनुख तऽ छलियै लेकिन आब लटका पड़लै मरद भऽ कऽ एते डेरेतै हे ओला कला करै छियै हमरा हे गोर लगै छी हे, हे हमरा बेटी के बाउ बनि जाउ हम कैला बनू चाहू ना कतौ दोसर जगह खोजू गा ना केहन बात करै छी आया दिल लगेली एकरा से आ कहै है खोजू दोसर ठमा आया हाँ। केना जे प्यार कऽ कऽ छोड़ि कऽ भगबै हाँ। तऽ असगर हम केना रहबै जेना मोन हैत तेना रहब देखी गई हे यौ असगर कोना करबै जाउ कैला मारू कतऽ जाइ छी हमरा छोड़ि कऽ जहन्नू जाइ छियै जेबै गई हम कैला जाउ जहन्नू अहाँ चलि जाउ जहन्नू हाँ आ हमरा नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़िया। नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़िया। हे यौ असगर कोना रहबै हे यौ असगर कोना रहबै कतऽ जाइ छी हमरा छोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़ि कऽ। गोर लगे छै होग वाला काका गोर लगै छियौ बाउ हम मारबै एक थप्पड़ ले कथी के बाबा कथी के काका गे बौआ गे तो सब बुझि गेले लेकिन ई नहि बुझै है गे हाँ गे माई हौ बाउ हे चल ना कोनो मंदिर में माला फेर करा दे ना चल ना तऽ हैं ये हाँ। ये बात मान जाओ ना ठीक है सुन ना हाँ हम जेन कहब तेन चलऽ पड़त अहाँ कहिया लऽ जेबै से हाँ एगो चिन्हार बाबा है हाँ ऊ जे बियाह करबै ने हाँ। तऽ जन्मो जन्म तक रिश्ता नहीं टूटे है ये तऽ चलू वही ठामा हाँ तऽ धरू हाथ पर हाथ आ चलू गे बेटी देखी बाप तैयारी भऽ गेलो बियाह करला हाँ चल काकी चल हाँ चल चल आ जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर बाबा करुणे धिया दान हे आहे बाबा करुणे धिया दान हे ओ मठियाय नमः ओ मठियाय नमः बाप रे बाप बुझाए साफ साफ रौदी पड़ि गेल रौदी पड़ि गेल है कि झाँट बिहार अभी है पता नहीं हमरा कुटी में आजकल क्यों अबे नहीं करी है आब जे हम कतौ जाओ गामे गामे आ भिक्षा मांग के खाओ से हमरा बुते नहीं होते परमात्मा के लीला है जे होते से देखल जतै हम अहिए विश्राम कर छी हे राम जाही धिया लए बाबा नटुआ नचाओ जाही धिया लए बाबा नटुआ नचाओ से हो धिया भेली बिरान हे आहे से हो धिया भेली बिरान हे बाबा हाँ गोर लगै छी बाबा कल्याण हो कल्याण हो गोर लागै छियै बाबा चलबा रे हो बाबा हो केना काम बनलो बाबा हाँ। काम की बनतै एगार काम पड़ि गेलै रे रे छोड़ छीन के जान नहीं छे आ कते टेंशन तोरे होय हम की हौ कहिया बाबा हां ये तोहर नाम बड़ सुनै छलियो हां वायरल बाबा छी आठी बाबा हाँ तऽ हे हमरा बियाह करा दा बियाह अहाँ बियाह करबै हाँ अच्छा कोई बात नहीं मुदा एहि एज में अहाँके शोभा देत जा बियाह कोनो एज में भऽ सकैया अच्छा ठीक है विवाह करा देब तो दूल्हा कहाँ बा लड़का लड़का हाँ रुकू हाँ। बियाह तो हम केकरो करा देब बाबा हाँ हैया ई ई दूल्हा है तऽ अहाँके मने कथी दुल्ही ने बुझाइया अहाँ एकरा से विवाह करबै हाँ एक मीटर अरे हाँ बाबा एनी तो हाँ अरे तुम मोहनी मंदिर लग गेल छलियै हाँ एहि धमधुसरी के लागी केहन बात करे छ बाबा तब उहे के बियाह करबै लऽ गेल छलियै ओकर बेटी के लागी हाँ। बीच में आबि गेलै ई ओहो बुझि गेलियै हौ बाबा बुझि गेली छौड़ा रंग नंबर लगा दे लागि गेलै बाबा हाँ हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा। वाई भेल हमर नै बुझैया एको बार, कहै छियै बियाह करैले भऽ जाइया ई काज। एहन जादू मंत्र चलाबू, एहन प्यार कराबू, जनम जनम रहल साथ। ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा। बियाह करा दा, बियाह करा दा। रे हम मंत्र पढ़बी तब ने बियाह होतै। आय अहाँ मंत्र पढ़ू ना, अहाँ नाचै छियै। तो कथी करू? आय अहाँ बाबाजी कम आ नटुआ बेसी बुझाइ छै। और अहाँ बियाह करै लिअ कि सोहर समदाउन गाबै लिअ? नहि बुझलियै, जवान बेटी है तऽ बेटी सिखबो करतै आ डांसो करतै। केहन भाग लऽ कऽ आयल हे। बुझि गेलियै। हाँ। बैसू, मंत्र पर से विवाह करब छी। है, बैठू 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 गे बेटी, डांस कर। होतै माय। हाँ। आ राम जी बैसला आसन मार, कृपा मुकुट उतार। राम जी बैसला आसन मार, कृपा मुकुट उतार। सीता बसली मनुधार जनकपुर में, सीता बसली मनुधारी जनकपुर में। क्या माय के? माय, माय गय। हाँ बेटी, गे बा गई गई मर्दाबा के हे गए। तू ठीक भऽ गेली? मर्दाबा नहीं, बाबा आठी बाबा। गए बुझाइ है सही में पूरा गुदा सुरैक लेने रहो। हाँ, उ तो तपस्या में चल गेलै ना। हाँ, केना अहाँ पहिले कहू। हाँ। मन हल्का बुझाइया? हमरा मुरी पर कखनी जत्ता छल लदाय? हे, अहाँ के मुरी पर जते नहीं, बड़का पहाड़ छल दाइल। उ तो शुक्र हमर मानू कि हम ठीक कर देली, नहीं तो अहाँ के विवाह एहि बंठवा जोरे भऽ जाइत। हाँ गई माय, पीपी नहीं मोनी मंत्र पढ़ा के तोरा छलुआ खिया देने। तोरा तऽ श्रद्धुआ केहन कर्म करै छै रे, ओकरा तऽ ओकरा। अहाँ कोन कर्मक बाबा छी? है। आँय? एहने एहने बाबा के देख कऽ निमनो बाबा के लोग गारि पढ़े है। कैला, हम कोन अपराध कैलिए से? कोन अपराध नहीं केलिए या से केना कऽ बच्चा के हाथ में यहाँ मोहनी मंत्र धऽ देलिए या? है, हम तो दूटा प्रेमी के जोड़ी लगबै के कोशिश कैलिए आ हमर गुरु महाराज कहने है, हाँ। दूटा प्रेमी के जे जोड़ा लगबे ना, वो बहुत पुण्य के काज होय है। हे, तऽ जोड़ी प्रेमी के होय है। हाँ। ई भाई बहिन के नहीं होय है, वो श्रद्धुआ भाई बहिन। भाई बहिन? हाँ। ओहो, एकर कुंडली देखे में मिस्टेक भ गेलै। है, अहाँ निकलू एहिसँ जल्दी से। अच्छा, दक्षिणा? दक्षिणा, दक्षिणा लेब के हम गौआ के बाजा। कोई बात नहीं, कल्याण है, कल्याण है। कल्याण होते, कुछो होते, निकलू एहिसँ। अरे मरकी वाला, देबो हम चित्त कऽ कऽ केतरा ई के बुद्धि देल कौरा। निकाल एहिसँ, आइ दिन से देखबा तऽ हम फाड़ि देबा हम। हाँ, देखली, तोरा कहै छलियौ ना पहिले पहिले के जे हम खेलिया ताहि ने। आँय, संगत में आदमी बिगड़ै है। एहन एहन दोष महीम सबसँ दूर रह।